की करू, ने बेटा टेरैए ने पुतोहु टेरैए। एना करू नहि करू, मन नहि होइए रहै लए घर दुआर। तऽ मने चलि जेबै 10 दिना नैहरे जाकऽ रहि। बुढ़िया यहाँ बैठ के कथी करैत रहे? ए तोरा कहले रहली सब जाना समर बटोर के ले जाके चूल उंगला धरे ला, तू कथी करैत रही यहाँ बैठ के? ए पर पर करैत बा बुढ़िया कहीं का एको ते का तना विचार न लगै जे हां काम कर ले बा जे उ काम निहार लू कह के। हम तऽ करिते रहै छी आ कनि करि लेबह तऽ नहि हेतह? हम यहाँ काम करे ला आर बड़ी। ए बुढ़िया सके काम कर न त आज तोरा खाना पीना पूरा बंद कर देबा, बुझले बुढ़िया? कोन देशके कहबा गुजरनी चलि एलै, ने बोली बुझै छियै ने भाषा बोलै छियै आ हौकैत रहै छै। आ बेटा हमर कते नीक आ कोन चढ़िनिया धोछिया पुतोहु कतऽसँ जुड़ा देलक हे गोसैया, कोन ठेकान। नहि करबै तऽ राति खाइयो नहि देतै। बड़ा हरा शौखनी। कथी कहली बुढ़िया? हमरा हरा संग कहता रहे। तू जाके काम करबे कि ना करबो कि मारू? बुढ़िया काम न ओम करे खाली। जल्दी काम कर, वहाँ चुलुंग ले जाके रख ले रह न हेरो तो काम तो जनिया बुढ़िया तोरा साथ में देखबो। की करबै, कोन ठेकान। नहि लऽ जाके देबै तऽ खाइयो लए देत आ नहि देत। हरा शंखनी तऽ चलिए आयल छै घरमे। की करबै, आ एतै छौड़ा तब ने। कथी करबै? मैया, कथी करै छी? रौ, कथी करबौ आब? तोहर बहू चलबै छौ हमरामे शासन। कहै छौ काम नहि करबिही तऽ खाइ लए नहि देबौ। या काम देखा के गेल छौ, या काम करै छौ। एही दिन लए तोरा जन्म। अच्छा, ठीके तऽ कहै छौ, काम नहि करबी तऽ के देतौ खाइ ले? फोकटे में नहीं आवे है अन्न या दाना, बुझली कि नहि कमैया? एहिमे काम तऽ काम करिए पड़े है सबके। आँय रौ, एतने टाके छलही, 9 महीना पेटमे राखल यौ आ ओहन के तेल कुर लगा के पोसल यौ, तखन तोरा कहलियौ जो कमबै लए? आँय, आ आइ तोरा एते टा कहि देलियौ, अनकर बोह एलौ, अनकर बेटी एल, तऽ तू हमरा कहै छी काम कर। हम कनिए टामे कहलियौ काम कर आ तब खो? ए, तऽ रौ कनिए टामे बौआ, तोरो पालिए तो हम तऽ कनिए करबे टामे करबौ। हम तऽ काम करे वाला छेबे नहि छलै से काम करला तू हमरा कहती। ए आइ लेकिन हम काम करबै तब खेबै आ नहि तऽ तोहर बहू हमरा धुमुका देतौ, मुर्कियो। हाँ, तऽ देखबै ओहिसँ छै। हमरा मतलब नहि है मैया गे। नहि छौ? ओहिसँ मतलब नहि है। बौआ रो, जन्म अली तखन जब ठोटकी देतियो आ सुता देतियो आ दूध नहि पियतियो, कहतियो हमरा नहि छै ठोटकी देती कथी? मतलब। अपना मने ठोटकी देती तू हमरा, पुलिस के बोला के थाना में ढोका देतियो बाप। तू। बुझली कि ना के हम कहला? हाँ, हमर हाँ। बाप ढोकतो तोरा। हरो तही दिना पेट से बेसी नहि बज, चलि जो हमरा लग से। हमरा तब जे गोसैया लिख देलकै हमरा करे पड़तै। हाँ, तऽ करे जो, पड़तौ की? इएह रहतौ, पिसबे मरुआ आ उठेबे गहूँम, इएह हेतौ तोरो। जो। हमरा कथी ला हेतै? हे छौ, तोरा नहि देखै छी? हमरा कहैया बुढ़िया कहे के नहि तऽ हमरा कहला तऽ अखनी हम एके अथी में हम ओना खसा देबो। हाँ। हाँ रौ, बहु एक अथी दे, तू दू अथी दे न। बोहरिया, हमरा बहु हमरा जे देखै छै हम से से करै छी आ तोरा कहतौ तऽ तू नहि करबही? तू कथी मालिक बनबिही? हे रौ, रह, अखन तऽ बाल बच्चा नहि भेल छौ, एकटा होबऽ दही। जेहने हमरा करै छी ई कोठी कन्हामे राखल हाँ, रहतौ। तऽ जहिया हेतै तहिया तोरो देखल जेतै। ओहनंग हेतौ। हाँ। चल जो हमरा लग से। हाँ। थुथुन नहि देखा, मुँह झड़कड़ा नहि तऽ। ए, बेसी मुँह झड़का रहा नहि कहै, नहि तऽ तोरो हम मुँह झड़का देबौ, बुझली कि नहि के बुझिया? जे जे काम कहैके अछि ने से हमरा 2 दिनके छुट्टी मात्रे अछि, परसू हम चलि जायब। जे जे करैके अछि से कर करा लिअ काम। अनि सुनू न, घरमे 4 बोरा धान कुटा के राखि दियौ। पर पाबनिके समय आबै छै, आँटो पिसाइ ले छै। अहाँ तऽ चलि जाइ छियै बाहर। रे बौआ रे, यानी सुन सुन। हँ काकी, ले कह। मर कतऽ गेल छला दुनू गोरा? देखै छी काकी, कहलकै जे घर आयले छी तऽ चल घर अंगना निपै के छै तऽ कनि माटि कोरि दे, इएह कोरि दै लए गेल छली काकी। ए, देखी तऽ बौआ, तोरा आरके कते नीक से मिल के दुनू प्राणी काम करैत। हमर जे छौ एकटा अलछिनिया, कतऽ कहाँके काहे कुहे वाली उठा के छौड़ा लाबि देलकौ। बौआ, हम तऽ कहिते छी, कोनियो से एतौ तऽ ओ मौगिए हमरा जेना जेना हमरे ओ साउस आ हम ओकर पुतोहु, तऽ ओ तऽ जे कहैया कहैया अनकर बेटी आ बेटो जे छौ बौआ, घुरि फिर के एतौ कोनियो से आ हमरे ठोटमे कुछो कहबै, बौआ रौ, तोहर कनिया एना कहैया गौ बाबू रौ, हमरे ठोठ दाबै आबै छै आ ओहो 4टा बात कह तऽ बौआ। आँय, तोरा आरके देखै छी तऽ सेहनता काकी, लगैया। तोहर कनिया बाहर में तऽ बड नीक गप सप करैत रहै छौ, लेकिन तोहर लग एना करै छौ हमरा सबके नहि था छौ। देखै ले तऽ बड़ी नीक यऽ काकी, सुन्दर कनिया। काकी लव करला एहना होइ छै बुझली ने, लव करके आनने छौ ने ताहि दुआरे एना छौ। लेकिन की करबी काकी, वएह कनियाके समझा बुझा के आब तऽ रखैए पड़तौ। की कहू काकी, बाप महतारीके देखला कनिया कहूँ छौड़ा सबके पसन्द छै, अपना से थुथुन देख के केहन बियाह करे के आनलकू। की करबी आब, संस्कार देखी केहन छै काकी, की करबी, चल घर आब। हाँ चल बौआ, की करबी, ओहो लिखले होइ छै। कनिया, कनिया, कनिया। कथी भेलो? हे कनी भूख लगल हमरा, कनी दहन न कुछो खाय ला। खाए वाला कुछ ना बनले, कल बल बैठा अभी। कनी के दऽ देती तऽ पेट भर के हम काम करे चल जती। ए बुढ़वा ना है बनल, अभी बैठे लगा से तो बैठ ना। कनिको ने है कुछो ने। ए बुढ़वा जो ने बाते ना बुझी, कहे तारी रुक रुक तो बुझबे ना करे। कनिया ओन कला करे छ, कोने जे कुछो दऽ देते। ए भगवान, ई बुढ़वा के कथी कह के समझा, बुढ़वा कहे ना है बनल, ना है बनल खाना। अरे बौआ, कथी भेलो एकरा, कथी ला मारे छी बाप के? देखू ना उ खाना मांगे थी, कहे तारी ना है बनल, ना है बनल, तो लइका लखना जिद करे थे बुढ़वा। आ तोरा तोरा बुझऽ पर है कि नहीं लेल बाप जब कहे छो खाना नहीं पड़े तो तू मांगे छी कथी ला? मार खाइला लगल है तऽ नहीं खेबै कहबै। तऽ भूख लागल पूरा बनले न तो कथी देतौ खाइला, गोबर? आय तू बेटा भऽ के हमरो मारे छी तू। तू ही खत्म छी, जब तोरा कहै छौ बैठेला कनि खा तऽ तोरा बैठऽ पड़े है ने। काम करे नहीं देबै हम। तो जो ना काम कर, तोरा काम करला से के रोकने हो? आ मारि खेबा तऽ जो खो। भूख लगल, कोनो कुछो दऽ देने रहो। दऽ दे भीख मंगा दे खामा हो तऽ। ई बुढ़वा के केतना कहबे नहीं भेजा में न जतो, ई बुढ़वा के लाते मुंह के खाए ला खाली मन करे छै। 5 मिनट बैठ, 5 मिनट, बुझली कि नहीं? तब हेतौ। बहुत काम छै रो, कुछो दऽ देना खा के चलि जेबै हम। कहै छियौ ना है कुछो तऽ केना ने बात बुझै छी, दिमाग खराब करैया तो बुढ़वा बाप। छोड़ दे उ बुढ़वा के चक्कर तक्कर में नहीं पड़, बुढ़वा पागल बना देतो। चल हे कनिया कनी दऽ दे। हे बुढ़वा जो बुढ़िया के मंग है, कनी कनी नहीं कर, बुझली कि ना के? हे रे बौआ रे, कनिको दऽ देना रे। हे भगवान, केहन बेटा पुतोह देलकै से खाइयो ले नहि दै है। बुढ़ियो कतऽ रहै छै नहि रहै छै। घरमे कते नीक, हमरा बेटा पुतोहके क्या नहि गेलियै, कथी भऽ गेल छै बुझबे नहि करै छियै। मरियै अहाँके कथी भेल, कला कपारमे हाथ लऽ के बैठल छियै? कथी कह बैठू, कनी पुतोह से मांगले खाना खाय ले, बड्ड मारल, बेटो मारल, कथी कहब अहाँके आब। मारलक अहाँके? बड़े देह हाथ दुखाय। की करबै हे भगवान, हमरा सबके की केने छलियै तोरा, कथी बिगाड़ने छलियै? एहन बेटा पुतोह देलक, कह तऽ बुढ़बाके जे मारलकै खाय लए मांगलकै तऽ ओकरा सुख नहि हेतै। अहाँ कथी कहलियै? कहाँ कुछो हम कहली, कनी खाना कल दऽ देले पुतोह के, कहली कनी खाना दऽ, भूख लगल, काम करऽ जेबै तऽ वएह ले। कथी करबै, हमरो तऽ ओने दए छोड़ा टोट मकैला जाइ छल, आ मौगियो टुनकाबै छल। अरे बुढ़िया कथी भेलो से कनै छी? के मरि गेलो? बेटा मरि गेलो से कनै छी ही? हाँ हँ रौ, मरले सर तऽ छै, जियत रहतिया तखनी हमरो मारै छौ बौआ, बेटो बापो के मारै छौ। अरे बुढ़िया हम मरि गेलो हाँ। तोरा नीक लगतौ? तू तऽ मरले लेखा छा, मरि जेतिया तऽ नीक हेतियै, बाँझ भऽ जेते रहती तऽ नीक रहतियै। हाँ, तऽ कैला जन्मेलही ठोठे के तती पहिलिए हमरा बुढ़िया कहे के नहीं। जानल यो एहन कापूत है। एहना कहो बाप महतारी भेलै अपने बेटा के कहते मरि जो बुढ़िया खाय के, आब तऽ तोरा घर में रहना नहीं हेतो, बुझली कि? जानल यो और एहन भूखे कापूत मर जा और है। भूखे मरबे। एहन कापूत हेबे, हमरो मारै छै आ बापो के मारते रहो, कतऽ के धरबे? तऽ हाथे लऽ कऽ मरबे तऽ लात लऽ कऽ मरबो दुनू टा के, बुझली कि नहीं के? केहन बेटा जन्म लऽ लेलियै अहाँ? कौका भगवान हमरा कोइ बुढ़िया सब कहे के नहीं तऽ अपने बेटा के शराप होइया, ओहिसँ बढ़िया छोटे में ठोठ मारि देती। ए सोनी के दोनों जने मिल के शराबे तारे है। हाँ। बेटा मर तो हाँ। हम भी तो हवे कि ना हवे? हाँ, है। बुढ़िया बेसी हलो, निकल घर निकल घर से। घर से निकल, रहना नहीं हेतै। कथी ला खड़ा हो बुढ़िया, भागे जाओ। बेटा का शराब पी ऐसा हाँ। आदमी सब घर में रहते, भाग, भागे ना निकल, जाता। भाग ना। भाग। वंडा भरा मर जाए है, घुर के नहीं आवे है, बुझली कि ना के? हां भाग, कथी तो हंसी, भागबे कि ना? जा हाँ। जा जा। बुद्धि की मर गेलै हमर ऐसा बेटा रहल पुतोह सब रहला से एकटा नहीं बात रहल कहै मन छियौ, हमर घर में जते हमरा के शराब छी भगबै आ छी ने जाओ, जाओ, तेहने जाओ, तोरा बाद के में हेतौ देखबै जाओ। हाँ हाँ जहिया हेतै तहिया देखल ओहि रुकू ना। कपूत मुरहा कपूत भी से की जाए लगे के टाइम तू के तोर भाग यहाँ दशा हेतौ रह हाँ जो ना जेहन दस्ता हम हेतौ करै तोर के। छी ने ई राखल रहतौ कोठी कना में हाँ, कोठी दुनू कन्हा। के यहाँ दशा हेतौ। हाँ जो हाँ जो ना भरा लोड ढाल दो हमर लोग लोड नहीं ढाल है जो भाग हमर दुनू प्राणी के पेट भरे जेतौ तोरा तोरा नहीं भरतौ कहियो चल तोरा ने घर तो तोरे भीख मांग के खेबा के दहो खाए जो ना हमरा और के तो धान बोरा में कसले है चोर बोरा में कसले है चल ये है ना कहो हेते बाप महते नहीं जानलिए हमरा और के एहन दशा करते बेटा हे भगवान ई कोख केहन हमर देलक ई कोख से केहन बच्चा निकालल हमरा आब कथी करबै तऽ भगवाने ने बुझलकै तऽ बेटा कतऽ से बुझतै हे भगवान बल के निपुत्रे बना दे दिया बाजे रहती तऽ ई दिन नहीं देखे ला पड़ती है चुपू एहन बात नहि बजू केना नहीं बजबै अहू के मारल के देला बोल के हमरा निपुत्रे बना देती तऽ नीक रहती एहन बात नहि बजू केना नहि बजू यै देखलियै अखुनका हाल। के छी काका जते कल पाबै छै ई मन कते गम शराप भेल बेटा नहि छी काका काकी की भेलो कथी लए कानै छी की कहब खाय ला मांगलकै से छौड़ो मारलकै आ कनियो मारलकै आ मारि पीट के घर से निकालि देलकै माय किए ले कानै छी नहि कानू न हमरो के छियै न नहि कान काकी काका तू नहि काना ठेकुआ भगा देलको ने तोरा हम काका काकी रखबो चल हमर घर चल उठ उठ काकी उठ उठ काका उठ चल हम पालबो तोरा और के काका चल चिंता नहीं कर तोरा और के। काकी महतार बाप नहीं रहला से की दुख होइ छै हम बुझै छियै हैं? फेकुआ की बुझतै चल काकी चल